कविताक शीर्षक छी बरखा करै। मोर नर्तन सुनि अहाँ खिलि रहल छी। बरखाक समय लगचायल अछि। कामरति लीला रचि रहल छथि। अहाँ कामनीमे श्रेष्ठ छी। आइ बरखाके राति अछि। नीक भेल कुदिवस चलि गेल। चाँद कुमुद दुनूके संगहि दर्शन अपन अलौकिक नृत्यसँ भेल। कतऽ अहाँ बंग आ हम मैथिल, अकस्माते दुनूके आँखि मिल गेल। भगवती दहिन भऽ गेल छथि। भगवती दहिन भऽ गेल छथि। हृदय उद्वेलित भऽ रहल अछि। मिलन कामना जागि रहल अछि। कमल जेना देह कोमल अछि हमर। इच्छो सबल होइमे असमर्थ छी। विरह दुख सहन नहि भऽ रहल अछि। चाँदनी शीतल देह जरा रहल अछि। आबो तऽ अहाँ फिरके स्मरण करू। एकटा चाँद आकाशमे अछि। एकटा चाँद आकाशमे अछि। दोसर चाँद अहाँके माथ पर। चौदिसी हम अहीँके देखैत छी। मुदा अहाँके परिजन परमिल जना हमरा संग कटु व्यवहार करैत छथि। अहाँ संग पुष्पवाटिका जाइत हमरा सिद्ध लोक लाजक भय होइत अछि। मृगया अही जेठ मृगया एहि जेठक रातिमे चाँद कोमल आकृतिमे श्रृंगारित छै। दक्षिण पवनसँ प्रभाव पबैत छी। एतेक कष्ट केवल अहीँक लेल सहैत छी। कामिनी अहाँके चाल अलसायल अछि। देहके विवाह विंची अनियंत्रित अछि। कामुक बात लाज विहीन भऽ बाजि रहल छी। कामदेवके मोहमे हेरायल छी। कतेक बेर देह ऐंठि रहल छी। अहाँके मुँहसँ सुगन्ध आबि रहल अछि। अहाँके मुँहसँ सुगन्ध आबि रहल अछि कि अहाँ एलीक सोमरस पान केने छी। चन्दनक लेप मुँहमे पोतल अछि। चन्दनक लेप मुँहमे पोतने छी जाहिसँ पूर्णिमाके पूर्णचंद अर्धखिलित नजरि आबि रहल अछि। अहाँ तऽ प्रकृतः सुनर विदुषी छी। तैयो अपन आँखिके काजरसँ कारी किएक चढ़ि लैत छियै? गोर पुष्ट स्तन मातृत्वके कटोरा थिक। कुमकुमसँ सजल ओ सुन्दर लगैत अछि। आँचरसँ सुमेरु ओझल भऽ जाइत अछि। अहाँके केश पास अस्त व्यस्त अछि। लाजे ठहकती मृदु हँसी गुप्त अछि। हे कमल नयनी शीतल सखी, हे कमल नयनी शीतल सखी, अहाँ किया नहि नहि करै छी? वाह, बहुत हे कमल नयनी शीतल सखी, अहाँ किया